सोमवारीमे? देखियौ, हम सोमवारी इच्छा नहि अइ कतहु जाइके, की बुझलियै? ओनाहितो हम भक्त अहाँके नहि छी बड़का। घरो पर जे पूजा पाठ करै छी, अगरबत्ती दोकानमे देखबै छी तऽ हम अहाँके खा पी के आरामसँ अगरबत्ती देखौली, की बुझलियै? ओ सबसँ बड़का भक्त भऽ गेल छी यौ, खा पी के पता नहि किएक तऽ पार्टनरो सब कए गो फोन केलक, चलू ने यौ बोलबम। हम कहलियै धू, भिनसरमे नहा सोनाके आरामसँ घर पर नहायब सोनायब, खायब पियब आ तकर बाद कतहु जल चढ़ा देबै भिनसरमे मन्दिर पर जाके, की बुझलियै? छोरो सब कहै छलै, बहिन जो पागले छा तू, खा पी के पूजा करबै? एहिसँ बड़का भक्त के हेतै यौ? देखियौ, हमरा मेन बात है भूख बर्दाश्त होइ नहि है भिनसरके, की बुझलियै? ताहि दुआरे आरामसँ 9 बजे 8 बजे उठबे करै छी। उठिके अपन नहेली सोनेली, खेली, दोकानपर अगरबत्ती जरेली आ तकर बाद अपन ओनी आनी घुरैत फिरैत रहली। आ ठीक है, बोलबम कतहु हम जेबो करब सोमवारीमे अहाँके तऽ हम नहा सोना के घरे पर से खा पी के हम निकलै छियै, की बुझलियै? एक बेर चलो ने पिपरा घाट से नहा के चलै। पिपरा घाट से कथी जायब? कले पर नहाउ सोनाउ। आ हम ज्यादा दूर नहि, एतऽ बगलेमे अहाँके सुगौनामे भुवनेश्वरी मन्दिर है, ओतहि जल चढ़ाउ, सबसँ बढ़िआँ हमरा हिसाब। ओतऽ कोइ जाइतो नहि छै ने। किएक तऽ हम 3-4 सालसँ हम कतहु बौआइ नहि छी। नहाय लए सुनेलहुँ हम जे पिपरा घाटमे जल भरलहुँ आ बस भुवनेश्वरी मन्दिर पर 4 बजे भिनसरमे सबसँ पहिले जल चढ़ेलहुँ, आबिके सुतली आरामसँ। बस कतऽ भूतनाथ आ कुशेश्वर जाइ छै, बिना नामी बाबा लग कोइ नहि जाइ छै। तै नहि हम बिना नामिए गामीवला लग जाइ छी। जकर नाम गाम नहि चलैत हुए जतऽ महादेव बाबाके, ततहि हम जल चढ़बै छी। आ तैयो कहाँ ध्यान दै छै यौ बाबा हमरा सब पर। आ ध्यान दैके मतलब ई नहि सोचि लेबै जे लगन लागि जाय, के बुझलियै? ई ध्यान हम नहि कहै छी दै लए। कोन ध्यान कहबै? वएह जे कनि खुश रहू, खेल कूद ओनी आनी करैत रहू, कमी नहि रहए कुछोके। कथीके कमी? कमी तऽ ओना नहि हेबाक चाही, छैहो नहि हमरा, लेकिन जेना चलि रहल है ओनाहिते कहै छी जे चलैत रहए आओर कनि विकास हुए, विकसित हुए, बस ओहि लागल दोसरो हुए। हमरा जे जते अहाँके बाबा ध्यान देतै तते हम दोसरो पर ध्यान देबै ने। ओनाहितो किछु नहि अइ तऽ हम देखै छियै दोसर पर ध्यान देनहे रहै छियै हरदम, की बुझलियै? सपोर्ट, मदद, हेल्प जे चाही से करिते रहै छी जे हमरा लग आबि जाइए। तऽ की विचार, कतऽके प्लान बनेलियै अहाँ? हमरा जते मूड हेतै तते जेबै। कतऽ जेबै तैयो? भूतनाथ अहाँ सब जाइ छी डेली। हमरा सब ठीक छै। ओ तऽ अहाँ जेबै 8-9 बजेके बाद कि 12? फिक्स छै हर सोमवारी। भूतनाथ ने? भूतनाथ। सब पूजा पाठ कऽ के समाप्त भऽ जाइए तब 2 बजे? 2 बजे नहि, भोरे 4 बजे। नहि, अहाँके सब दिन तऽ जाइ छलियै 2-3 बजे। ओ तऽ लेट भऽ जाइ छै तऽ की करियै? लेकिन एगो बात, सब काम करैत हुए धर्म करबाक चाही, की बुझलियै? अपना सबमे, अपना सबमे कोइ भी आदमी कोनो भी धर्ममे हेबाक चाही। एक दिन हेबाक चाही, शनि या सोम या रवि। जे चीज जे दिन अहाँ मानै छियै ओहि दिन करियौ, करबाक चाही, की बुझलियै? अहाँके भूतनाथमे कोनो भी धाममे। देखै छियै, वएह तऽ बैठल बैठल बात विचार कुछो कऽ दै छियै, अपलोड कऽ देलहुँ, किएक तऽ दोसर कोनो कंटेंट अकेलामे मिलिए नहि रहल हेतै। आइ बातचीत हमरा सबके नीक लागल हुए तऽ देखबै, लाइक कऽ देबै अहूँ सब। सब्सक्राइब सेहो कऽ देबै। इच्छा अइ तऽ।